एहि तरह के जीवन छै और ई अहाँ देख जे रहल छियै काफी दूर तक छै। एहि कात के जतेक अहाँ क्षेत्र देख रहल छियै, एहि कात के क्षेत्र में कतौ भी कोनो चीज के कोनो दरस अहाँके नहि भेटत। छै ने गारि दै छै, बात कहै छै, फेक दै छै, तैयो हेवर थेतर बनि कऽ जाइ छै। पुल बनाबऽ तब तऽ वोट कबा के फोट कबा कुछो कबा तैयार रहबऽ दै लए। आ सब चीज एगो पुल के खातिर हमरा आरके सब चीज एगो पानी पिया ओहि पार के सब चीज एहि पार से लए जा। एहन जीवन छै लोक के, भात रोटी खेतै तऽ एहन रहतै देश। सचमुच मिथिला के एकटा एहन क्षेत्र देखबाक मौका भेल। नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ सब गोटे के बहुत बहुत स्वागत अछि स्टैंड विथ मिथिला पर। एखन हम छी किरतपुर गांव में और किरतपुर के हम बता दी अहाँ के, किरतपुर मधेपुर भेजा ओहिसँ आगा जहन एबै तऽ किरतपुर पड़ै छै और ई कोसी के ई क्षेत्र छै। कहल जाइ छै ई क्षेत्र महावीर जी मंत्री छथिन महावीर प्रसाद जी, हुनकर ई गांव छै। एहि गांव के जे समस्या छै, अहाँ मधुबनी तकरीबन एतऽसँ बड हेतै तऽ 60-70 किलोमीटर हेतै। ओहि 60-70 किलोमीटर के उम्हर एकटा अलग जीवन छै और एहि कात एगो एम्हर अलग जीवन छै। हिनका सबके अहाँ जे देख रहल छियनि, ई सब सब मजबूर छथिन और मजबूर छथिन से किया मजबूर छथिन ई हम जाने के प्रयास कऽ रहल छी। और की की दिक्कत लागि रहल है? हमरा दिक्कत की? लिअ, ई लऽ लिअ, ई लऽ लिअ। हाँ, आब कहियौ। हमरा दिक्कतदारी देखा, भला आदमी छै। हाँ, तू आबऽ, हमरा आरके पुल बनवा दे। हमरा आरके एहि पार ओहि पार जहाँ नाव पर आबा बेज्जत हुए। हमरा आरके दूसर धानो पतो हुआ, गेहूँमो हुआ तो बहा बात भए जा। हमरा आरके हियाँ पुल बनवा दे। बहुत दिक्कतदारी से हमरा आरके चले। बोलू आर की कहब? अहाँ दुख दर्द हिनकर सबके बुझि सकै छियै। हिनकर उम्र हेतै नहियो हमरा लगैया तऽ 85 के आसपास, 80, 70, 75 हेबे करत। भेल हेतै, ठीके कहै। अहाँ अपन पूरा जीवन में की देखलियै ई नाव के अलावा? देखलियै पहिले तऽ सुखले धार रहे, आब देखलियै धार फुटले, लाह चलै छै, लोक गारि बात दै छै, पार नहि करै छै, मारै लए दौड़। ई घास काटे लए कखन एलियै? भोरे एलियै, खा कऽ भोरे एलियै आ जेबै तब। किछु खा पी कऽ नहि आबै जाइ गेलियै? अहाँ खेने छियै? जलखै खा कऽ आबै छै, भरि दिन लागि जाइ छै। जेबै तब नहि। जलखै खा कऽ आबै छै, भरि दिन लागि जाइ छै। तऽ अहाँ सबके नेताजी सुनै वाला केओ नहि की छथि? के रहतै? एगो मुखियो के जितेलियै, वो ओकर हाथ में तक नहि दो। हँ, नहि कोइ सुनै छै, कोइ नहि सुनै छै। वोट मांगे बेर में सब आबैया? हाँ, सब आबू। सब आबै। चप्पल से मारबी। देखियौ भैया, की दुख दर्द छै हुनका से सुनियौ। कारण छै खड़ा तो हमरा तो दहा इतना एबे दहा भसा गेल हमरा के दहा खड़ा तो हमरा तो कुछो ना दे। किछु नहि अहाँ सबके भेट, सरकारी कोनो योजना नहि भेटिए? किछो नहि, किछो। तऽ अहाँ सब आवाज नहि उठाबै जाइ छियै? ककरा कहतै आवाज? ककरा कहतै जे दियौ आ नहि दियौ? बजियौ नहि, बजियौ। एक एक गोटा बजथिन, एक गोटा बजथिन तऽ कखनो समस्या के समाधान नहि हैत। की दिक्कत अहाँके लागि रहल है? दिक्कत बहुत छै माधव जे लोग नाव से टपै छै ने, कोनो सरकारी योजना कुछ नहि मिलै छै। अच्छा, हमरा हमरा नजर आबि रहल है विद्यार्थी मराब देख रहल छी। एकटा विद्यार्थी छथि। की नाम है अहाँके? विकास कुमार। विकास कुमार। ई जे छै किरतपुर पर गाँव छियै आ एतऽ से जे छै महावीर प्रसाद जी 3 बेर विधायक रहल छथिन, लेकिन फिर भी जे छै एतऽ राजनीतिक उथल पुथल के चलते जे छै एतऽ कोनो कार्य नहि भए रहलै। कुछ लोग जे छै ई जे दरभंगा जिलामे छै एतुका अलग विधायक छै, कुछ जे छै हमसब सहरसा जिलामे पड़ै छियै हुनका ओतुका अलग विधायक छै, कुछ वोटर जे छै दरभंगा जिलाके छै, कुछ सहरसा जिलाके छै। ताहिके चलते एतऽ अधिक वोटर नहि छै, अधिक मात्रामे जे छै कोनो जिलाके वोटर नहि छै। ताहि लए कऽ जे छै सरकार एहिपर सरकार एहि पर ध्यान नहि दऽ रहल छै। ताहि लए कऽ कते कते क्लास में पढ़ै छथि? हम जे छै अहाँके डी एल एड केने छियै, बी पी एस सी टीचर के एग्जाम देने छियै। वाह। ताहि लए कऽ जे छै हमरा सबके जे छै अहाँ एलहुँ हन, की बहुत की खुशी मांग की भेल। करऽ चाहै छी लेकिन अपन सरकार से क्षेत्रीय हमर नेता? सबसे पहिले मांग यऽ कि सुनै छी जे सब बेर पेपर में निकलैया कि फलना जगह पुल बनैया, फलना जगह पुल बनैया, लेकिन सिर्फ आश्वासन मिलैया। सब बेर जब वोट होइया तऽ आश्वासन मिलैया। हमसब वोट बहिष्कारो केने छी एक बेर, फिर भी जे छै सरकार जे छै वएह चीज करैया सब दिना हमरा सबके संगे। और अहाँ सब देहात क्षेत्र में तऽ देखे रहलियै समस्या लोक के। हिनकर हिनकर सम हिनकर सबक बात के देखियौ। हम तऽ एकटा वीडियो के माध्यम से, एकटा न्यूज के माध्यम से अहाँ सब तक मैसेज दऽ रहल छी। एहि क्षेत्र के जे नेता छथिन हुनका एहि चीज के ऊपर बिल्कुल ध्यान देबाक चाही और जे केओ गोटा एतऽ पुल बनेता हुनकर नाम इतिहास में बनि जेतनि, छै कि नहि? कियाकि ई सब हिनकर सबके उम्र 70, 75, 80 साल बीत गेलै और ई सब जे लड़का सब छै 20, 25, 30 साल के उम्र के छै और ई सब आगा आबऽ वाला समय में एहने प्रॉब्लम फेस करतै। ई एकटा छोट नाव के माध्यम से एहि पार से ओहि पार जाइ छै। और की समस्या अहाँ सबके लागि रहल है? काज पैसा दए के जाइ छियै। आँय? पैसा दए के जाइ छियै, टपै छियै। एतऽ से अहाँ सब पाइ दै छियै तहन जाके जाइ छियै? हँ, पैसा। 20 टका। 20 रुपैआ। एक आदमी पर 20 रुपया दऽ 20 के जाइ रुपैआ छियै। सरकार दै छियै तब हम टपै छियै। तऽ सब दिन आबै छियै, सब दिन जाइ छियै? हँ, सब दिन आबै छी, जाइ छी। फसल के लऽ कऽ? हँ, फसल अच्छा के लिए। हम जे जीवन यापन चलै छै ओ बस इएह नाव के ट्रांसपोर्टेशन के सहारा चलै छै। ई भाई छथिन और इएह सैकड़ों लोग के रोज लऽ कऽ जाइ छथिन और रोज लऽ के आनै छथिन। बहुत सारा लोग छथिन जे ओहि कात रहै छथिन, एहि कात जिनकर जमीन रहै छनि ओ अहाँके जे छै से एहि पर नाव के सहारे जाइ छथिन। हम एक बेर बातचीत जरूर करे के कोशिश करबनि। की नाम भऽ गेल अहाँके? हमर हरिशंकर यादव। हरिशंकर जी, ई कहू हमरा जे ई जे किरतपुर, अहाँ किरतपुर के ही रहऽ वाला छी? जी। अच्छा, तऽ ई नावे के सहारे इम्हर एनाइ जेनाइ रहै छै? हरदम इएह बुझियौ, मरनाइ जीनाइ एके टाइम खाइ छी हमसब। अहाँ ये देख सकै छियै, एतऽ एतऽ गांव के लोक सब छथिन और ई सब पूरा जीवन अपन गुजारि देलखिन। और लोक जतऽ चंद्रयान पर हमसब जाके बात करै छियै, ओतऽ एहि गांव में एहि जगह पर एकटा एहन ब्रिज बनतै। चाहत पुल बनाबऽ तब तऽ वोट कबा के फोट कबा कुछो कबा तैयार रहबऽ दै लए हमरा आरके पब्लिक। देख लियौ, आदमी के आक्रोश देखियौ, दुख देखियौ, एहि चीज से अहाँ बुझि सकै छी। सारी बात सब सुना है आ सब चीज एगो पुल के खातिर हमरा आरके सब चीज एगो पानी पिया ओहि पार के सब चीज एहि पार से ला जा। एहन जीवन छै लोक के, भात रोटी खेतै तऽ एहन रहतै दे आँय जे आब समझ सकै छियै की दिक्कत बुझाइया, की दिक्कत लागैया। छै ने तऽ कहियो अहाँ सब जे कहबै से लोक सब बुझथिन। छै ने, गारि दै छै, बात कहै छै, फेक दै छै, तैयो हेवर तेतर बनि कऽ जाइ छै। ई सब दिन के अहाँ सबके एहिना? एनाहिए। भरला भादो, शुक्ला साल भरला भादो, ई रेत तेहन से हेबे करे। हमरा आरके बराबर आबैया, बराबर हमरा आरके करोइए आ खेती गृहस्थी सब एहि पार है हमरा आरके। फेक दै छै जरना, गारि दै छै। इम्हर इम्हर कते गांव हेतै लगभग ओहि कात? बहुत छै। इम्हर कोनो गाड़ी घोड़ा के साधन नहि रहै छै? ना। वही में जब सुखारी हुआ तब जाकर एहि पर पार भेल आ ओहि गाड़ी घोड़ा तानी। हाँ, ता नहीं। प्यासले छियै आज 4 घंटा से बैठल। 4 घंटा से? हाँ, हमरा आरके पुल बना दिया, तही में खुश है। कोनो नेता अहाँ सबसे पूछैया नहि? हमरा आरके न कोनो नेता हेबे न करे, कोनो नेता हेबे न करे, खाली वोट ले पार पकड़ब, बेटी चोदार के चप्पल से मारबे के भी। अहाँ सब सवाल किया नहि पूछै छियै? वोट देबै मे एते भावुक किया भऽ जाइ छियै? भाबू ने, हमरा आरके बराबर कोई पुल हमरा के धार में दे दे, बात कर कहे पुल देब देब, मगर दो है न, जीतला तो गेल। ओहिके बाद फेरो केओ नहि आबै छै? कोई नहीं, कोई ताकैयो ले नहीं आयल, सब के मरले के जीले। अच्छा, इम्हर तऽ दवाई तवाई लऽ के बहुत अहाँ सबके दिक्कत होइत हैत? कोनो हॉस्पिटल तॉस्पिटल की? नहीं नहीं बाबू, से को कतना मरीज मर जा धारे कतना के चिचियाबैत रह से तऽ हेबे नहि करे कोई गाँव लाके। ई दुख अहाँ सुनि रहल छियै और ई हम अहाँके बता दी जे किरतपुर के पास छी। देख रहल छियनि, भाई के सेहो दिक्कत भऽ रहल छनि। और अहाँ अहाँ एते आदमी के सेवा दै छियै, कते किराया लै छियै से ओहि कात लऽ जाके? दिहाड़ी दै छै बेचारा। कहि सकै छियै? 10 रुपया एक आदमी पर बेटा। 10 रुपया एक आदमी पर जेनाइ और एनाइ के? जेनाइ और एनाइ के, सिर्फ जेनाइ के? जेनाइ एनाइ दुनू के। अब ई बुझियौ, एहि तरह के जीवन छै। और ई अहाँ देख जे रहल छियै, काफी दूर तक छै। एहि कात के जतेक अहाँ क्षेत्र देख रहल छियै, एहि कात के क्षेत्र में कतौ भी कोनो चीज के कोनो दरस अहाँके नहि भेटत। ई जगह पर एखन हम सब छी और अहाँके वीडियो देखा रहल छी। और ई मिथिला के दुर्भाग्य छै जे मिथिला के नेता सब अगर चाहते तऽ एतऽ पुल बना सकै छै। और ई एहन एहन व्यक्ति, हिनका सबके देखियौ ने, एकटा घास के लेल ई सब ओतऽ से एतऽ आबै छथिन नाव पर, घंटो घंटा रुकऽ पड़ै छनि और रुकला के बाद नाव पकड़ि के कात आबै छै बिना खेने पीने। हिनकर सबके दुख दर्द अगर अहाँ समझ सकै छियै तऽ जरूर समझियौ। और एहि एहि काल के जे एहि कात के जे जनप्रतिनिधि छी, कोनो भी नेता, कोनो भी पॉलिटिशियन एतऽ आबि कऽ हिनकर सबके दुख दर्द सुनै लेल नहि तैयार छनि। तऽ प्रयास ई छै, अगर अगर अहाँ अहाँ सब ई कहू, अहाँ सब अगर तैयार हेबै तऽ ई पूरा के पूरा चीज बनि जेतै? हाँ, तऽ तैयार ने केना होबै हमरा आरके? केना ने तैयार? हमरा आरके सब चीज के दुखी तऽ नहि तैयार होबै? आब दूगो दू साल काटबो करबै, टपेबै तऽ ओहोमे 500 रुपया चाही। अहाँ सब 4 दिन अगर एते धरना दऽ दियौ तऽ 10 टा नेता आबि जायत, लेकिन लेकिन एतेक आदमी एक जगह पर नहि आबि सकै छियै। ए, आदमी 200 आदमी एतऽ हरदम रहै छै। तऽ अहाँ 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 लगबियौ। सेवे करो है पूरा केतपुर का, कल्याणा का, चनपकड़िया का, बसौली के, वहाँ का खतवा टोली का 100 लोग आवे आ सब एना ही पार पर एना ही आवे। तऽ सबके पकड़ू, जते आदमी छी अहाँ सब एकता बनाबू आ देखियौ 10 दिन कऽ के केना नहि होइ छै। सब पे आवे, सबको जवाब देবে, कोनो डर होय कोनो राज में कोई बसल है। बिल्कुल, जहन वोट मांगल लए आबै छै तऽ अपन अधिकार मांगै छी ने, ओ तहिना अहूँ अपन अधिकार मांगियौ, मांगि सकै छियै और ई चीज आवश्यकता छै। तऽ एहि आसपास में जे भी केओ छी हुनका हम जरूर ई चीज के चाहबै जे ओ एहि चीज के बुझथिन। और कोसी क्षेत्र में छी, देख रहल छियै नाव लऽ कऽ आबि रहल छथिन और एना कऽ कऽ हिनका सबके चलै छनि। ठीक छै भाई, धन्यवाद। हँ, तऽ ई चीज छै और ई जगह बड़ी ही अवश्यम छै और ई जगह पर हमसब आयल छी। केम्हर जाके छै? मंत्री जी के गाँव छियै महावीर प्रसाद के। किनकर गाँव? मंत्री जी महावीर प्रसाद जी रहै से पहिले हुनकर गाँव छियै ई। देखियौ ई विद्यार्थी की कहि रहल छै हालत इएह छै। जे मंत्री जी महावीर प्रसाद जी के ई गाँव छै आ तखन ई स्थिति छै। आजाद जे छै देश 75 साल पहिले भए गेलै, फिर भी एनुका लोक जे छै अभी तक आजाद आब ने एतऽ आब, एक सेकंड, एकरा बंद करो ऋषभ।